के आदमी छी अहाँ लड़की के फोटो एले नहीं ने पाय कर फेर जा ऊपर जा वीडियो करै छियै खराब भऽ जेतै ना फिल्मी स्टाइल से आसमान से उतारबै जा ऊपर जा ए त अहाँ केहन कैमरामैन छियै अहाँ के अपन मिला के लिए के चाही ना अब अहाँ के मिला के लिए के लागी हम 10 बजे ऊपर नीचा करू बक, काली घोड़ी लाल लगाम कहीं तो ये अपने यतेटा है लड़की यतेटा है यै ए बुझि गेलियै नीमन से खिचबै एहिमे नहि घाटा लगतै ये ना ऊपरी चलू ना नीमन से खिचबै चलो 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 चलू कनिया आउ ला जाओ ऊपर ऊपर ला जाओ ओ तो लड़का सब बैसल है एकरा सबके अपना लड़की के पकड़ू हाँ पकड़ू बढ़िया से हाँ बढ़िया से हाँ कहियो गीत उठा एहन सुंदर मिथिला धाम दोसर पायब कोने ठाम गोय दैया अगे चुप बियाह करऽ लए कते धर फरायल छै धीरे धीरे या ना कनिका स्माइल मुँह में धऽ कऽ तब ना देखऽ में हीरोइन जकाँ लगतै हाँ तू कैला ना परेशान करने छो जाय दो ना जल्दी जल्दी देखो तो दूल्हा अकेले उले बैसल है कोन पाप लागल छलै से ई कैमरामैन के हम हायर कऽ लेलिए चुपे चापे रहू अखनी अहाँ बाजै छी जब वीडियो देखबै ने तब कहबै केहन ये स्मार्ट कैमरा वाला रहै जे बना कऽ देल हंस के ना हाँ। ए सब गोरा दांत देखा के दोसर पायब कोने ठाम ए। दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुरा में हे ओना मे कतौ भेलै अगर देखी मनसा कहि दै छी कहलही जे अब हमहूँ रहब निमन से खींच आँखि एना मुनि ले आँखि कनिका ताक ना आँखिमे कस दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुरा में हाँ काट ई भेलौ बढ़िया देखी एहिमे बुझाइयो दुर्गा जकाँ मुँह एना करही बा कहाँ के ओइले दुर्गा बनल आनने छी कि बियाह करवा देला ई अच्छा ई अच्छा चल ले बनिया दुल्हा दुल्हन सीताराम हया मनसा स्टॉप करू स्टॉप कहाँ से सुको कथी भेलै ओते रुकू ना लड़का के ले छी हम सब देखी तो ये मनसा ये हम अहाँ के घर वाला के कैमरामैन राख के है बड़े बड़का भारी गलती के लिए हे बुझबे करै छी अभी तऽ नया नया चलबे अभी कैमरा है कते बिजनेस अभी तऽ छूटि गेलियै ओहि दुआरे कैमरा चलबै है अहीँके फोटो नीक आयत चलू ना चलू ना बढ़िया से अच्छा ठीक है चलो बुआ चलो ए लड़का कनिका आँखि कनि तरेर के ताकू ना यौ कोन कैमरा वाला छी अहाँ अगाड़ी से फोटो लेके पछाड़ी से साइड से केहन बेढंग आदमी है साउंड चलि अतै अहूँ के लेब चिंता नहि कनिक उठि कऽ ठाढ़ हो पा उठि कऽ ठाढ़ हो ठाढ़ हो ना हमरा यहाँ चिन्हली या नहि एके आदमी एरोप्लेन से अहाँ नीचा उतरबै लड़की के हाथ पकड़बै से वाला सीन जोड़बै की एहि पर ठाढ़ हूँ ना गई तो आगे बेल ढुकबा लड़का है रुक जाओ या क्या मिनट प्रोफेशनल कैमरा वाला बुझाइ हाँ कूद को एहि पासा कूद को हाँ गकट रुक जा हाँ या फेर यहाँ यहाँ कहियो यौ ई दूल्हा है सर्कस में नाचऽ नहीं आयल है खेलऽ नहीं अरे आयल है। तऽ यहाँ हमरा कथी अथी कुछ समझै छी कैमरा टेकर के काम करै छियै बुझलियै अहाँ ओहिना रुक रुक अहाँ चुप रुक जा रुक जा रुक जा बौआ रुक एक मिनट या गीत गा है बिहार में अस्थिर से अस्थिर आ, कम कम अहिना या या कम केहन अपढंगा कैमरामैन छियै बियाह में आयल छी कि अहाँ पौरी खेलायल छियै एतऽ पोखरी है ये पौरा आयल छियै हमरा बुझाइया यहाँ बाप जिंदगी में कैमरा नहीं देखने छी ए कहि दै छियै करै छी तऽ बढ़िया से करू नहीं तऽ एको रुपया नहीं देब केहन बात बजै है तऽ कनिका खुशी से बाजू तऽ इहे बात हमे गीत सेट करबै मनसा देखियौ अहाँके मुँह ठोर पर हम एकरा देने छियै ई काम बुझलियै ई जिम्मेवारी नहीं तऽ हम एको रुपया नहीं देब हम कहि देलियै हे भगवान कैला ओते पागल कर छी चुप ना ये भौजी कथी ओकरा में लगल छी जल्दी जल्दी सोमवार करू ना हे एकर झंझट छोड़ो चलू जल्दी सोमवार करे ला हाँ हाँ ले ला उठो हे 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 केना कर छी अहाँ सब ए, बैठू ना यहाँ बैठू ना बैठू ना ए, कोन पागल आदमी छी अहाँ? अये लड़का लड़की बैसते उ सब सोमवार करते हम बैठिए यहाँ हमर बात करू ना यादगार रहत जिंदगी भर तक लड़का लड़की मरियो जेतै तैयो वीडियो देखैत रहब तऽ देखी तऽ हैं कोन दिमाग के आदमी छै बियाह काल में मोरा मुरा के बात करै छियै हे तभी से देखै छी गलती बात बाजि रहल छियै हम चुप छियै तऽ कथी बुझै छियै चुप ना अहाँ बैठू ना अहाँ सब जल्दी सोमवार करू ना ए यहाँ सब शांत रहू गोर लगै छी सब गोरा सुन हम एहन वीडियो बना कऽ देब, एहन फोटो खींच कऽ देब जे दुनियामे गाँव ने हमर नाम चलतै, दोसरो सटा भेटतै। ताहि दुआरे हे ये स्थिर तो आ ओहिना ओहिना कर, ओहिना कर। नीचा से, नीचा से फोटो खींचा, ए सुमर होय है। स्थिर छै। एक बाजी फूल दीदी यहाँ एना कर। हे भगवान, तहूँ कनिका मुँह से कर ने, मिला देबै सबके। 2 बजे रात तक सोमवार रे करो, फोटो खिंचाओ, बुझली ना? हमरा कनी यादो होबऽ के चाही ना। जाओ जाओ जाओ, बैठू बैठू, अहाँ जाओ, निकलू। हाँ, लड़का लड़की गिरा के जोड़ी बड़ चिकन है, वीडियो तो हमर हाईलाइट भऽ जात। जा लड़की बैठ। बड़े के नजर लागि गेल है, बाप रे बाप। ई पकड़ू तो बहुत। लो। भाई के ए, एक बार यार, एक बार यार, प्लीज प्लीज, एक बार, एक बार यार, कोरा उठा के धर, कोरा उठा के हो रहल है। भऽ गेलै, भऽ गेलै। तखन कोरा तक नहीं लेलिए। कोरा उठा के ई वाला तब ध्यान नहीं दे। हाँ, एक्शन। My God. हाँ, गुड, कट यार, लू। कथी कथी करबाबै है? तो चुप रह। नीमन हो तो फोटो एकदम डिजाइनगर हो तो ताहि दुआरे के लिए नाम रोशन कर के। रुक तू पहिने, रुक आब। आ कुछो जे हेतै ना गड़बड़ तो हमर बाबूजी के तऽ चिन्हबे करै छियै, केहन खूंखार है, सीधा अहाँके जे रोशन है ना ओकरा बुता देत। गड़बड़ नहीं होते। यहाँ सब जल्दी से माला फेर कर, माला फेर कर। उ वाला। कोनो विध नहीं करू, माला फेर सीधा। हम लड़की छियै, ई हम पकड़िए। ली, सॉरी। हाँ, माला फेर। हाँ, माला फेर, ई माला फेर होय है, एहि पर बढ़िया एकटा नीक गीत देब, बुझलियै? होते होते, सात फेरो के सातो बच्चन से धऽ देबै। हाँ, से। हाँ, देखो ना फिल्मी एक माला नीचा ले रहा है। ले। चलो सीता। ना ना ना, रुकू ना, यहाँ सब कैले हड़बड़ाउ, हड़बड़ाउ ना। ला, माला फेर कर। हाँ। कोन बैल ढंग के आदमी है? लो ना, लो ना, हाँ सब माला फेर। कर रे। सात फेरो के तक कहि दै छै, सात फेरो के। फेरो के सातो बचन, वाह। प्यारी दुल्हनिया भूल न चमड़ी करिए। जाना। चमड़ी करिए। ए झुकना, झुके के ना है। नहीं। नहीं झुक। बचन आ झुकमे तो जिंदगी भर झुकले रह जेबे। ए तो वीडियो कला खराब करे छै, मारबो खिलते। हाथ न जाना। हाँ, गुड। सात फेरो हाँ के कट, रुक जाओ, एक मिनट रुक जाओ। लड़का लड़की का फेन से माला निकाल के फेन को से नहीं पहिना। बुझी, कोनो बीत व्यवहार नहीं बुझी। ए, फेन से माला निकालू ना, लेते आगा से सामने में। बड़ी क्यूट लड़की है, क्यूट लड़का है। हे, कौन कैमरा मैन है? एक बार जब पहना दिलिए माला, फेर करा के निकाल दिए। केना नहीं होई है, बात पूछू ना। वीडियो के अहाँके 0% कुछो नहीं बुझल है। वीडियो में खच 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 सीन जोड़ाई है। तो दू तीन टा कैमरा लगे, दू तीन टा बंदा लगे अइती अपन। अहाँ कथी बुझबै वीडियो के बारे में? एक बाजी फेर माला फेर करा, उतार। मन परेशान हो गेली ला। इहो बात सुनिहे, हमरो बात सुनबै सब। चुप, हम नाम के लागी कुछो करे ला तैयारी छी। आब जे फेनु दोबारा करबेली तऽ ठीक नहीं होतै। नहीं होते, नहीं। ला, गीतो गाबे पड़तै ना। हाँ, गीतो गीत। सात फेरो के चल। सातो बचन, हाँ। प्यारी दुल्हनिया भूल न जाना, सात फेरो के सातो वचन, ए लड़की प्यारी के दुल्हनिया भूल दुल्हन वाली न दुल्हन के जाना। बैठा ना ओइ पर। अच्छा, चल चलो पप्पू। चल, चल, चलो। भऽ अब गेलै, चल। माला फेर। भऽ गेलै, माला फेर भऽ गेलै। अच्छा ठीक, आब सिनुरदान काल के टाइम रहल। हेलो, हाँ सुनू ना, बढ़िया से मिक्सिंग कऽ देबै बियाह। हाँ, प्लेन नहीं होई है, प्लेन में से लड़का के नीचा खसाय। हाँ, लड़की के कबर स्प्रिंग वाला होते तैने से कूद कबे नोहे टा के लड़की है कूदे के जते। हाँ, ओहि में हाथ जोड़ कर निकाल वाला, पालकी में हो के सवार चल रे, वो गीत लगा देबै। आ एकटा मेहंदी लगाऊ किस नाम की, वो वाला लगा। ए, केकरा ऑर्डर करै छियै? शांत रह। हाँ, लिया या एक हमर फुटेज देख लिअ बियाह वाला के। बेसी दिन भऽ गेलै, फोन करै ही, मांग लै है कैसेट होती ला, की बुझलाई? हाँ, आब न कैलियै नीक से काज। नीक से काज हम तऽ कहिया से दिमाग लगबै छियै, लेकिन लड्डुआ कच्चा लड्डू खाय वाला नहीं है। लेकिन तैयो हमरा धोखा भऽ गेलै। आब देखी झुमकी के जे बियाह के कैसेट पूरा भेप पोथी पर कथी कहे पर्दा पर चलेबी आ भरि गौआ के बैठेबे, कहबै आब कह, बीसे बीसे हजार के जे गाँव में देतै सट्टा। हाँ ये, अपना सबके बड़ घाटा लगल है। ओहि बाजी नीक से काज करब, बुझलियै? तो चिंता नहीं करतो, हमरा गुमान देखबै छै। जते रुपया तोहर कर्जा हौ ना बुरलहबा, 60,000 से देखिया ई 60 करोड़ बनेबै आ बिजनेस एकदम अपन झकाझक चलतै की। ये सब तीन तो हमरा मारकुन के मारी छले है जे बालू घाटा लागि गेलो, घाटा लागि गेलो। आब तऽ नफा लगतौ, गोर लागा पति के। सोहाग बाती पुत्र बाती जुरू फूलू फरू देखी हम आब बड़ खुश छियै। खुश छै ना? तोहर बहन के बियाह ने हमरे कैमरामैन रखिए। झुमकियो चलि गेलै। आब तऽ अकेले मोनो नहि लगै है। एकरा फोन कऽ के कहबै विदेश से जल्दी आबऽ ला, हमरा अकेले मोन नहि लगै है, सुनसान अकेले के। यो नमस्कार। ए नमस्कार, बैसू ना। केना छियै? बाप रे बाप, बियाह में तऽ बड़े मुक मुक करै छलियै। ए बियाह के माहौले तेने रहिए नहीं भाई सब। सुनू ना कलिया। केना है झुमकी सब, केना है बौआ सब? एकदम बढ़िया है। ठीक है? सब- मेहमान सब जय जय है। बाबू सब ए सब खुश है। सुनू ना, उहे सब जिद करी छलिया जे बियाह में जे कैसेट बनेलकी ना कैमरा वाला, तू कैसेट दियो ना। यो बौआ, ये हम अपने नहीं लेने छी। क्या दिन उ बौआ के कहलियै जल्दी दियो जल्दी दियो, तऽ आइ काल्हि आइ काल्हि करके लेट कयने। कहे चले हम काल्हे दऽ देबै, सुति सुति के कैमरा चलबे रहे। अच्छा ठीक है, सुनू ना, अहाँ बैसू, ठीक है? हम अबै छी ओकरा घर से। लगे आप। ठीक है, तऽ बैसू हमरो अहाँ। पर देखे के मन करिया जे उ केहन वीडियो बनेने ए है। बड़े नीक बनेने होते, हमरा विश्वास है। ताहि दुआरे हमरो तऽ अथी भेल हम सब। अच्छा ठीक है, हम अबै छी, बैसल रह बौआ। आ केहन कैमरा वाला छलै बाप रे, सुति के कूद के उठ के वीडियो करे। ये पिया जता जा छी तता हमरा लेने जाओ, हमरे से फोटो खिंचैने जाओ ना। कैमरा किनलियै या अब भरि गांव के डंका पे ओकरा बोर्ड बोर्ड बना दै छी, कबे लडुआ कैमरा मैन अबै जाओ फ्री में, फ्री में दिस। अहाँ छियै लडुआ? हाँ, शीशा वाली। शीशा वाली? ना ना, साइबर साइबर वाली मैडम। हाँ, हमे नमस्कार। छियै। नमस्कार। अथी हमर मालिक हमरा भेजल किया। कैला कैसे लाउ ना। एगो कॉपी हवा तऽ दऽ दू ना हमरा ओहि कैसेट के। कॉपी केकरा कहिए? जे अहाँ खींचने छी ने बियाह में फुटेज। हाँ। ओकर एगो कॉपी दऽ दू एगो मेमोरी में। ओहे वायरस लागि गेलै ने तऽ सब डिलीट भऽ गेलै। जमाई गए तो वही ना वायरस लागल है ना। हाँ। तो कपड़ा भिजा के पूरे वायरस के सफा क के कैसेट दऽ देते ना। उ वायरस नहि, पूरे डिलीट भऽ गेलै वीडियो सब। डिलीट के मतलब? सब खत्म भऽ गेलै, उड़ि गेलै, आब न है वीडियो सब। जमाई गए गए दया गए गए हमरा जीव गए कमर गली गए बाबा गए भाई गए भाई, हमरा बाजा के हिम्मत ने काम कर रही है। कथी भेल? जब में कहैए वीडियो कहने चलिए या सब कहे बालू उड़ गेलै या केहन साइबर वाला बेट कौकी के बेटी के पकड़ करे राखल भेलो गए। ओ एकटा कॉपी अपना ला राखऽ पड़ी है, एकटा साइबर में दिअ पड़ी है। कबर जब गए गए हम कथी करू, कुछ नहीं पुराई हमरा। लाउ ना एगो कॉपी दू ना। हमरा तऽ दऽ दियौ ना। हम नहीं जानलिए केकरा कॉपी कहिए केकरा साइबर कहिए, उठा के दो एलिए कैमरा सुध दे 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 क क या बात मंगल हम कथा नुका रे कोढ़ीबा, केहन काज करै छै, केहन काज करै छै, खाली घटे लगबै वाला काज करै छै। मुँह तऽ हम देबो कोढ़ीबा कहाँ के, तोरा के टेंशन दे लेता। तो संतरा 20,000 के घाटा लगलो, ओकर भाड़ा नहीं लेबे हम, छोड़ दही की करबे साबर कैमरा दादा अइले। यो लडुआ, जेना बुझाय अहाँ चुड़ैल के देख लेली तेना डराय छियो। सुन नहीं, एकटा बात कहै छियै, हे झुमकी के ससुरा से आदमी आयल है, बुझलियै? उ जे वीडियो कैली ना ओकर अथी सीढ़ी मांगे है, दियौ ना भेज देबै कि वो सब देखते, ओकरा सबके बड्ड मोन है। कोढ़ीबा, आब मांगे आयल हूँ दही ना। सुनू ना, 5-7 दिन रुक जाओ, ओहिके बाद हम अहाँके दऽ देब। पागल छियै, केहन छियै अहाँ कैमरा वाला? अहाँ ओहू दिन 10 दिन कहली तऽ हम 10 दिन रुकली, आ फेरो 5 दिन। रे कोढ़ीबा, आब कही ना डिले के भऽ गेलै, कोनो ना घर से दै छी। उड़ि गेलै, उड़ि गेलै। कथी उड़ि गेलै? उड़ि गेलै वीडियो, उड़ि गेलै। गमा गए। हाँ, कहलियै कहलियै कॉपी लाओ कॉपी, हम कॉपी नहीं केलियै। अये, उड़ि गेलै, केना उड़ि गेलै? साइबर ओते वाला। हमर ननद के केना केना बियाह केने छली, ओकर याद सब सब केना उड़ि गेलै? अहाँ कते लापरवाह इंसान छी यार। हम कुछो नहीं जानै छी, हमरा चाही हमर ननद के बियाह के जते बियाह के फुटेज है, उड़ा वाला उ दिल वाला सब वीडियो हमरा चाही। हम कुछो नहीं जानै छी, कतऽ से दियौ हमरा दियौ। जे करऽ के हवा से मुर्गी वाला के करू, जे करऽ के हवा से। हाँ, या, हम 20,000 करबै। रुपैआ यहाँ सब नहीं ले, 20,000 रुपैआ यहाँ नहीं देब हमरा, हमरा सब हजार। गलती भऽ गेलै, हमरा माफ 20,000। कऽ दू। 5 लाख रुपया लगलै बियाह में, आय 20,000 के लागी हम झकब। सुनू ना, यहाँ के तऽ 5 लाख बियाह में खर्चा भेल ना, 20,000 रुपैआ हम अहाँके यारो ऊपर से दऽ दै छी, आ हमरा माफ कऽ दू। आहा, बाप रे बा, उ 20,000 से कथी हमरा उ बियाह के माहौल बनतै? जानबे करै छी केहन अजूबा बियाह छलै हमर झुमकी आ हमर मेहमान पे भी के, आय उ माहौल हम कतऽ से लेबै? आय 20,000 में एतै? हमरा वीडियो पड़तै। हाँ तो बियाह कराओ, अहाँ अपन खर्चा में बियाह कराओ, वीडियो बनाओ, ताहिके बाद हमरा दियौ। हाँ आ बियाह करू। तो अच्छी कहीं क्या तो कहिया फंसा देले, आब अपन खर्चा हम कतऽ से करू? हम से नहीं जानै छी अहाँ कतऽ से लाउ। 5 लाख रुपया बियाह के लाग लाउ, बियाह कराओ, वीडियो खींचो, हमरा दियौ, हमर ननद के ससुरा में भेजो। गोर लगै छी।